कते दिन उग के एलै केहन आनलकै क्या कऽ जाउ हमही से काम धंधा करबै हे उठबह कि नहि उठबह कते दिन उठि कऽ एलैया हमही से काम धंधा करबह केहन पुतोह आनलह आ नहि आनलह ए बुढ़िया कते क्या क्या करत रहे छै एको दिन नीक से सुतऽ नहि दैत रहे छै बुढ़िया न तन केहन बुढ़िया न छै हमरा केहन सोच भगवान हमरा दए देलकै आ देखो के किए ते बुढ़िया भरि मन सुतऽ नहि दै छै कहियो नहि सुतऽ दै छै साँझ भोर कखनो नीक से नहि सुतऽ दै छै कहैत रहै छै क्या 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 करैत रहै छै मने बुढ़िया के कोन सा चटनी मने नहि मारि देलै फेर केना रहियै हम तऽ हमही सब जा काम धंधा करबै एहन साउस होइ छै मने कोन से कमर छै एहन साउस के एहन साउस के एक जखन आबै तखन हल्ले करैत रहै छै जखन एगो कतौ से हल्ला एकदम राति दिन पूरा झगड़ा झगड़ा ए बुढ़िया के एकदम टाइ टाइ करै छै कौन सबके मारियो दियौ बुढ़िया के झंझटे खत्म भए जेतै ना अहाँके बात हम बुझि गेलहुँ अहाँके ओना जाँचलू हम अहाँ सब मुझे मार लगलियै बुझलियै ना अहाँके हम नहि राखब चलू अहाँ निकलू ना चलू चलू निकलू चलू निकलू चलू चलू निकलू अहाँ चलू चलू निकलू जा जाओ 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 निकलू हम तो सब हमरा लीला चलू निकलू जाओ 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 अहाँके काम नहि छै जाओ जाओ अहाँ जाओ हम नहि आबू जाओ चलू चलू जाओ हाँ नहीं आबो लाले चल जाओ बुझलियै ना चल चल ना हम झगड़ा के जाओ चलू चलू निकलू जा काम नहि छै हाँ नहीं निकलू जाओ बुझली मैं देखली मतलब पहले से ही शंका छलै मतलब लड़की के बारे में एहन क्वालिटी के देखली तोरा सब ना झगड़ा करै छलो कि नहि करै छलो आ करै छै हमरा जे बेर हम काठमांडू गेल रहियो तऽ ओहि बेर बड़ो फोन में एना करै छौ एना करै छौ हमरा मतलब थाहे नहि लगे की करै छौ लेकिन पकड़िए लेलियै देखलियै अपना आँखि सबमे बना भगा देली तोरा हम भनसा कए कऽ हम खिएबो ना नहि तू कथी कि दोसर बियाह करबै तऽ लेकिन देहे तेज नहि लिअ नहि लेबै दहेज क्या दहेज लए कऽ तऽ बर्बाद भए गेलै दुनिया मतलब इएह कनिया चढ़ल रहै छै तऽ ताहि लए कऽ दहेज नहि सम्पल बियाह करबै बढ़िआँ शिक्षित घरके लड़की करबै बड़ा चलि गेल केहन नटीर छलैया।